जनकपुर वाली रही तखन तक पानि लऽ कऽ आबैत ने। हे भगवती, जाहि दिन मोन पिटा गेल हमरा, सबटी जमीन जगह बेच देब। हमरो सेहनता अछि कि बेटा बेटी के पोता पोती है। दाइ छोड़ा गुणकारी बाते नहि बुझैया, बार बार बुझबै छियै, बेर बेर इएह हमरा समस्या गंभीर कऽ दैया। मोहन बाबू कए के रखने यऽ, आब ज्यादा करत तऽ ज्यादा जाल छीन लेबै, मुँह अपने सनक हेतै। ओना नहि बात मनतै तऽ की कयल जेतै? यौ मोहन बाबू, ओ यौ दर्शनो पा फस कऽ देलियै यौ। ओ की दर्शन देब, बटे दरबा सब जीने हैरान केने यऽ। जमीन जाल हमर बटे दरबा सबके होइ छै, ओकर बपूती छियै यौ, जीने दुहर केने यऽ, की कहू। मोहन बाबू आउ बैसू। दुखक बैसब? की दुख कहै छी, घरे घर दुख अछि। से तऽ मुदा हमरा बैसू, बैसू। ककरो नहि छै यौ। यौ की एहन परेशानी भऽ गेल मोहन बाबू अहाँके यौ? की कहू लाल बाबू यौ, परेशान भऽ गेलहुँ हँ, जगह जाल लए के परेशान भऽ गेलहुँ हँ। बटेदरबा सब तबाह कऽ के रखने यऽ यौ, की कहू, पूरा परेशान भऽ गेल छी हम। इएह कहानी घर घर के छै, जतेक जमींदार अछि कोनो इज्जत नहि बाँचल अछि। की कही मोहन बाबू। अच्छा ई बात छोड़ू, अहाँके मोन किया लटकल यऽ यौ? मोहन बाबू सबटा तऽ दुख बुझिते छी अहाँ। जहियासँ जनकपुर वालीके देहांत भऽ गेल यौ, अकेले भोजन बना कऽ हमरा खाय पड़ै। एके गो बेटा अछि, सेहनता अछि कि पुतोहु एगो है यौ, जकर बेटी हमरा घर आयत ओ सुख करत, राज करत। कोन चीजके कमी अछि, सब तऽ बुझिते छियै अहाँ। अहाँ कोनो जोगाड़ लगबियौ। चिंता नहि करू लाल बाबू, बियाह किया नहि हेतै यौ? बियाह के कोन अथी छै, बियाह तऽ हेबे करतै, लेकिन एक बेर छौड़ा से तऽ पूछि लियौ। बिना अहाँ बियाह करबै यौ, ई छौड़े बियाह करतै ने। मोहन बाबू ई की बात अहाँ बजै छी कि हम बेटासँ पूछब? यौ हमर पिताजी हमरा विवाहमे हमरा बिना पूछने विवाह तय कऽ देने छलै। अहाँ एहन कियाक बात बजै छी जे हम एहि छौड़ाके पूछबै आ तहन अहाँ जे छै से विवाह करेबै? हमरा खानदानमे एहन आइ तक नहि भेल आ नहि हैत। यौ हमर बेटा छी ओ, हम हुनका मना कऽ लाबब, अहाँ तऽ कोशिश करू ने। ठीक छै लाल बाबू, हम देखै छियै, तहन अहाँसँ हम सम्पर्क करै छी यौ। चलै छी। मोहन बाबू नीक घर बर कनिक देखबै। अहाँ ओकर चिंता नहि करू। बेस, प्रणाम। प्रणाम प्रणाम। ककरा कहिए मोन के व्यथा, भेटल नहि कोनो कथा। फुलचनमा के कहलियै, रामजी के कहल पुछलियै, गामे गामे घुमलियै, हर सिया धिया के बाप के इएह दशा। भैया कोन गाँव छियै यौ? बुझा पड़ै एक बेर आओर आयल छियै ई गाँवमे। हौ, कनिए टा रहौं तऽ बाबू अपना तीनू आदमीके लऽ कऽ आयल रहथि। बाबूके जे मिता छनि हुनकर गाँव इएह भेल ने, ई गाँवके नाम छै साजनपुर। अच्छा। अपना सब तऽ पहिलेयो आबि चुकल छी यौ। हँ हँ, अहाँके दोस्त नहि छला मोहन भाईजी, हुनके गाँव जेना लगै छै। हँ, ई मोहनेके गाँव भेल। अपना सब तऽ पूर्वोमे आयल छी, कतऽ कतऽ नहि बौएलहुँ हँ। चलऽ एक बेर हुनको कहै छियनि, कोनो ने कोनो जोगाड़ देखथिन ओहो। मिता जकाँ नहि लगै छथि ई मरकुल काज अयलथि हँ। भैया इएह छियै यौ मोहन भाईजी? हँ हौ, यौ यौ मोहन बाबू, अहीं लग आयल रहौं यौ। कोन प्रयोजन से आयल रहौं यौ? बचिया लए नीक घर बर तकै छियै, सौंसे बौआ धाना कऽ थाकि गेलहुँ, आब आखिरी उम्मीद अहीं छी। कोनो जोगाड़ यए तऽ लगबियौ अपने। लिअ, इएह बात पर अहाँ तऽ हमर मुँहक बात लऽ लेलहुँ यौ, हमर मुँहक बात लऽ लेलहुँ। चलू एखने अहाँ चलू, अहाँके हम देखा दै छी। चलू बात करवा दै छी कन्यागत से। इएह कोनो कथा? हाँ यौ, कथा किया नहि रहत, कथा बगले में छै, चलू ना। जगह जाल वाला आदमी यऽ, भरल पुरल यऽ, पेटक दुख कहियो नहि हैत बेटी के यौ। आब की चाही? हमर बचिया अहाँके बचिया यौ। हाँ हाँ, तैं तऽ कहलहुँ हँ। चलू चलू, कोनो नीक देखाउ घर बर। चलू। बड़ा उम्मीद से आयल छी अहाँ लग। चलू चलू। चल चल। चलू पिता, चलू, इएह घर भेलै। अहाँ सब एते रुकू, हम सूचित कऽ दै छियनि। यौ लाल बाबू। ओ मोहन बाबू। यौ। बाप रे, यौ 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 यौ, यौ। एलथि हँ कन्यागत सब। प्रणाम प्रणाम। नमस्कार नमस्कार। आओ, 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 आओ। अहो भाग, अहाँ हमरा एहिठाम एलहुँ। अबियो अबियो मिता, बैसू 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 बैसू, अहाँ बैसो बैसो। मिता, जते रूम देखै छियै सब हिनके ने छियनि यौ, सब भाड़ा लागल छै यौ। से तऽ शहर वाला गाँव छै। सब भाड़ा लागल छै आ ई दुए बाप बेटा रहै छै, एगो रूम से ज्यादा लऽ के की करता? हिनका 56,000 भाड़ा टा से अबै छनि यौ। खेत 56,000? खेत खलिहान से छोड़ि दियौ यौ, परेशान किया भेलहुँ? ई सब धनाट, पुरना धनाट छै। आ बाद बाकी बात लाले बाबू कहता। भैया, देखै सुनै मे तऽ घर अंगना एक नंबर यऽ। आब देखियौ, आगू आगू गप करियौ। हौ, घर अंगना से नहि होइ छै। घर अंगना से बियाह करबै कि लड़का से बियाह करबै? लड़को के तऽ देखऽ पड़तै। बेटा, सब चीज तऽ बड बढ़िआँ, मुदा लड़का कतौ नहि दरस एला यौ। कनि हुनका बजा दैतहुँ, आत्मसंतुष्टि होइते। लाल बाबू कतऽ छथि? मोहन बाबू यौ, हमरा बेटाके तऽ बाते किछु आओर अछि। अखने कनि काल पहिने डॉक्टर साहबके फोन आबि गेल। एहिसँ पहिने यौ बी डी ओ साहब फोन कऽ देने छल, ओहिसँ पहिने दरोगा फोन कऽ देने छल। यौ की कहब, तखन बाबूके तऽ शर्त छै, पूरा गाम घरमे बच्चा बच्चा चिन्है छै। कोनो छोट छिन काम रहत, बिना फेकन बाबूके नहि होइ छै। डॉक्टर साहबके देखियौ, हुनको जब तक हमर बेटा नहि जायत, हुनकर क्लिनिक चलै नहि छै। अखने गेलै हन। मोहन बाबू, कनिक बजेना यौ। ठीक है। तब तक हम बात करै छी। हँ, बैसू, हिनका से बात करू, हम देखै छियै। हँ हँ, देखियौ देखियौ। हँ, हम देखै छियै। लाल बाबू, एगो बात तऽ हम पूछने बिसरि गेलहुँ हँ। कहियौ। अहाँके बड़ा तारीफ सुनने छी, नवका जमीन जाल सब लेलहुँ हँ। कनि देख लैतियै तऽ हमरो नैन जुड़ा जैतै। चलू, देखाबै छी मिसर जी, आहिमे की शक? आउ। बिल्कुल। चलू। चलो चलो। मिसर जी। हँ। देखियौ, इएह अपन जे छै से जमीन छै। इएह? इएह छी, एही बेर खरीदलहुँ ओ यौ। एतबे के 31 लाख रुपैआ लागि गेल। कोन अरहिस भऽ गेलै जमीन पर जे 31 लाख लागि गेल यौ? डाक चललै। डाक पर? डाक चललै। ओ यौ, हमरो नाम एक बड़ो पता मे चलै छै ने। हँ। और देखबै छी, आओ, ई बिल्डिंग देखियौ। ई बिल्डिंग सब अहिना खाली रहै। जनकपुर वाली जहिया से देहांत भऽ गेल, की कहब, ओहि दिनसँ दुखक पहाड़। दुइए बापुत रहै छी, एकटा मात्र रूम रखना छी, बाद बाकी जतेक छै सबके भाड़ा पर लगा देने। 56 गो रूम अछि। 56 टा रूम यऽ? हँ यौ, 56 टा रूम अछि। बहुत बड़का रूम, बड़ी टा गेलहुँ। आय हो, छौड़ा कतऽ गायब भए गेल हौ? ओ गेल गाँव देखै लए। एते पसन्द भए गेलै ओकरा गाँव? हँ। जाकऽ बजेने आबऽ, अपना आँखि से देखतै सब चीज तऽ आओर संतुष्टि हेतै ओकरो। ठीक। जा जा, कनि बजेने आबऽ। आउ मिसर जी, बैसू, गप सब हेबे करतै। बिल्कुल बिल्कुल। आउ, बैसू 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 बैसू। पानि पियब? एहि जगमे पानि छै पीबू लिअ बैसू दुनिया ये महफिल पार्टनर मेरे काम की नहीं मेरे काम की नहीं पार्टनर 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 मनवा लड्डू फुटै छौ। कतऽ छी छौड़ा नजर नहि अबैया। पार्टनर रे पगला एतऽ की करै छी रे? बाप बजबै छौ, चल चल। बक लेला नहि तऽ चल। बाबूजी बजबै छै हमर पार्टनर। ओ लागैया रातिमे बाबूजीके चौकीमे सँ तम्बाकू चोरा लेने रहियै, लागैया बुझि गेलहुँ। आइ हमर डाँड़ सरका देतौ। आबै छियौ हम। रे छोड़ा की सोचै छह? चल अबै छियौ पार्टनर। हँ हँ अबै छियौ। चल चल चल। अबै छियौ। रे छोड़ा चल ना। आइ आ लै छियौ। अबै छियौ। सार बनै छै चल। आइ कोनो छौरी मौगी के किछु नहि कहल, तहन ई सब आइ एते किया भीड़ लगेने छै? बात तऽ ठीके कहै छियै, हुनका देखलाके बादे ने बुझियौ। अहाँ चिन्ता जिन करू यौ, कोनो चीजके कमी नहि अछि। बाप रे, अहाँ नीक जगह पर आयल छी। यौ लाल बाबू, एखन बाबू एला? हँ। बैस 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 बैस। कतऽ गेल छलहुँ तू? तोरा बजबाके लेल हम कतेक आदमीके भेजलहुँ। अच्छा ई सब के छियै दुआरि पर? हमरा लगे कि ओ गहूम बाग वाला के फेर तू बजा के आनि लेलक हँ बैसबै लए दुआरि पर। रे पगला चुप, ई तोरा देखै लए एलखुन हँ, तू हिनका व्यापारी कहै छी? ई हमर मिता छथि। मोहन बाबू बैसू, क्या खड़ा छियौ? हँ यौ बैसले छी, हरदम बैसले। मिसर जी, इएह छी हमर सुपुत्र। देख लियौ, बड खर्च करने छी पढ़ाई लिखाई में। यौ यौ दरभंगा मेडिकल के तैयारी करा रहल छी एखन हम। मेडिकल? आहा, ताहिमे की सर। की नाम भेल बौआ? कोन गाँव घर भेल? कथी के पढ़ाई लिखाई करै छी यौ? अहाँ हमरा सरकारी नौकरी देबै मोदीजी वाला? आँय, नौकरी देबै? एना किया गप करै छी छौड़ा यौ? बकले के भेल छै? नहि यौ, बजै के शैलिए एहने छै छौड़ा के, बकलेल नहि छै यौ। शांत शांत रह, 2 मिनट शांत रह तू। तोहर विवाह करबा के लेल मोहन बाबू प्रणाम। शांत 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 न रह 2 मिनट। यौ विवाह उद्देश्य से एलहुँ हँ हम। हमर विवाह उद्देश्य हैं? ई बुढ़वा बुढ़ौरा ढोंगी यऽ की बुझाइ देखा ने हाथ 51 टा रूम की हो। इएह पुरना वाला खेल हम बुझै छियै। 51 टा रूम देखल है? 56 टा। 56 टा? हँ। और जमीनो सब देखेने हैत 25 लाख 35 लाख। एकरा पर विश्वास नहि करू, ई ढोंगी यऽ की बुझलियै। और अपन बेटी के विवाह हमरा से करा के फेर गला नहि काटू अपन, की बुझलियै। हम नहि कमाइ खटाइ वाला लोक छी, की बुझलियै। आ दिल्ली शहर बम्बई जायब करा के कतऽ बेटी करा के बाजू हैं, कतऽ राखब? शरीरो नहि देबै छथि। हाँ देखियौ, देखे लियौ। हाँ, एकटा चीज भए सकैए। की यौ? हमर बाबुए जी देखियौ जवान के अहाँके कहै के मतलब कि अहाँ बाबू से हम विवाह करवा दिए? तहन देखियौ तऽ। तू महाराज कतऽ फंसा देलहुँ अहाँ हमरा? रे बकलेला तू जो, तू जो, हमसब बुझि लेबै। जो बकलेला। कनियो तोरा विचार देखबै कऽ छौ, रुक के बुढ़वा बुढ़ौरा। कतऽ अहाँ आनि कऽ राखि देलहुँ? आब ओ तऽ भला ओहि छोड़ा के ओहि जे सब बात कहि देलक हमरा, नहि तऽ आइ तऽ गर्दन हलैल जेतै। यौ महाराज, अहाँ अपन मुँह नहि देखायब हमरा। नहि यौ मिता, एहन हम बात तऽ नहि छै। सही बैसू बुझि बैसू के एलहुँ अहाँ बैसू लग। बैसू। नहि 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 नहि, बड भेल महाराज, नहि तऽ यौ लाल बाबू, यौ लाल बाबू, निकलू निकलू, अहाँ तऽ इज्जत डुबेलहुँ, पूरा गाँव के इज्जत डुबा देलियै यौ। बाप रे, पूरा गाँव में हल्ला हेतै। हे पूरा पूरा भगवान, पट्टा में हल्ला भऽ जेतै जे मोहन बाबू के आब तऽ हमरा दलाली करै छै। अहाँ दुआरे बदनाम भऽ गेलहुँ हम महाराज। आइ दिनका बाद हमरा अहाँमे कोनो वचन जात नहि भऽ सकैया। ई छोड़ा हमरा कतौ भए के नहि छै। छोड़ू छोड़ू महाराज, अहिना अहिना करने रहिए, छोड़ू महाराज, रहू। हे महादेव, कोन जन्म के पाप छल, एहन वंश में कुवंश जन्म लऽ लेलक। जनकपुर वाली जहिया से मरि गेल तहिया से ई छौड़ा जे छै से कहल मने